यौ हां आब अहाँ के कते दूर गांव य? बस आब ही वाला है, चलू ना बस। त ई त गांव में आबि गेलै, लेकिन घर कतऽ य? अहाँ के छै आबै वाला छै, आबै वाला छै, कतेक दूर अहाँ के य? गली कुच्ची में है, खोपचा बाटे जाय पड़त। जानै छियै सबके जे बियाह भेलै तऽ बुलल उलो से सब ससुरारि गेलै, लेकिन हमरा अहाँ पाँव पैदल लऽ कऽ जाइ छियै, पैरो दुखा गेल हन। की कहूँ अहाँ के, हमर रोडे ऐसन है पूरा बुलोरो के त की की बताउ। की भेलियै? नहीं कुछो नहीं। एना एना किए करै छी? चले चले जे छै ने से पैर दुखा गेलै। तऽ महकबो करै है बड़। ई अगल बगल में सौंसे या ने कचरा उचरा पानी तानी वएह सब महकैत हेतै। हमरा तऽ कुछ गड़बड़ लागि रहल है। कथी बतेबे तऽ ने, कहाँ कुछो गड़बड़ छै। देखियौ हम तऽ जे छै से के नीक के कथी भेलै या? अहाँ घर पे कथी कथी खेलियै छल ठुसि ठुसि के? ए कथी खेलियै? ई ज्यादा नहीं, हम तऽ जे छै से 20 गो समोसा खेलियै, 40 गो लिट्टी आ 2 किलो मुर्गा खेलियै, और कहाँ किछो खेलियै हन। एहि से तऽ एते खराब खराब गैस छोड़ै छी, छी छी। है है चलू ठीक से चलू। अहाँ हमर दुल्हा छी कि कथी चूल्हा छियै यौ? चलू चलू, कोई बात नहीं, मजाक करै छी। दुनिया के लोग सुनते तऽ की कहतै? सुने दियौ ना, कोई बात नहीं। ठीक है, हम मजाक केलियै ने। हां मजाक करै छी। चलो ने की भेल? अहाँ तऽ बुझा पूरा उल्टिए करवा देब हमरा, जते खैलियै सब निकलवा देब बाहर। देखियौ अहाँ के गांव में कतेक जे छै से सबटा जंगल झाड़ सब पूरा जे छै से देखियौ एतेक कचरा सब छै, तऽ वएह सब आबैत हेतै। ई सब नहि महके है। देखियौ एखन अहाँ के बियाह कऽ अहाँ के घरो नहि गेलहुँ, एखने से हमर अहाँ नाम लगाबै छी, ई की बात छै? घर आ गेलै, घर आबै वाला चलू चलू। एने अहाँ के घर यऽ? ठीक छै चलू। कहलहुँ कि अहाँके घरमे के सब यऽ से तऽ नहि बतेलियै अहाँ। एते दिनसँ अपना दुनू गोटाके प्यार भेलै और बियाह कऽ के आबि गेलहुँ अहाँके घर, लेकिन बता नहि रहल छियै। चलू ना देखे लेब अंदर। यऽ देखियौ आ गेलियै अपन बड़का महल में। अच्छा ये हमर हाँ हाँ ससुरारि। इएह की कर रहल छी अहाँ? हमरा तऽ समझे में नहीं आ रहल है कुछ। हम तऽ बुझा पगला जाए। नाम नाम अपना ससुरारि आबि गेलियै, लेकिन कहाँ केओ आबैया अहाँके? कहाँ केओ आबै छथिन? माय गे कहाँ गेलै गे? देखी ना पुतहु लेके एलियो, इधर आ जल्दी। कहाँ रह गेलै बुढ़िया? भैया हो माय गे, भाभी कते सुंदर है गे। खुश रह खुश रह। गोर लगै छी भाभी। बियाह कऽ के एला? हाँ। कहाँ से? भागलपुर से। तोरा कत्तो नहीं मिलो, भागलपुर में मिल गेलो। भागलपुर वाली कन्या है हमर, देखी कनी। कन्या तो बड़ सुंदर है गे my गे, my गे पुतहु तो गे बड़ भाभी सुंदर है। कते सुंदर है देखी गे। बौआ रे, रे भौजी तो बड़ सुंदर है। माय गे हमरो बियाह कर दियन की? अभी एहन मिलतौ तोरा तब ना, आ भाग में ओकरा ये करा देबो, करा देबो अहू से अच्छा। आ तोरा एहन मिलतो तब ना। हाँ एगो साली उली हां त करा देबी छोटका बौआ के त। हैं कथी होय है? हो रहल है की करे है भाभी? My गे महकै तहकै बुझाइ है। नहि अयलियै हन ने से प्यार रे केहन उठा के लऽ एली है। अच्छा घर में ल जा भैया जा। गे my गे ठीके महक लगै है। चल माय चल चल रे चल रे, रे सड़ल पाकल बुझाइ लऽ एलै है। भूत उत नहि तऽ आयल है जरे। गे my गे गे my गे my, हमर पेट तऽ हड़बड़ाइया। जखनी अपना गाँवसँ विदा भेलियै तखनी ततेक ने सब कनेलकै, ततेक ने कनेलकै से लगैया पेट हड़बड़ करै छै, लेकिन कतऽ बैठो के छेबे नहि करै। हमर साउस छै, लेकिन केना कहबै केकरा? गे my गे बाप गे my गे my, कोने जेबै कोने नहि, कुछो नहि देखै छियै। एक काम करै छी, ई तऽ जाता छियै। हमरा तऽ देखैमे लागल जे बाप रे बाप, कतऽ जइयै? My गे गे दाइ गे दाइ, भऽ सकै एहि चूल्हीमे जे छै से झाड़ा फिर लै छी, कोइ देखबो नहि करतै। जल्दी अपन जे खाना बनेतै ओ अपन जानतै। आब नहि गे माय, बाप रे बाप, केहन कऽ जे छै से हमरा लागल। रास्ता भरि हमरा घरवला कहै कि की गन्हाइ छै, लेकिन हमही हवा छोड़ियै, लेकिन बजतियै रहए केना गे माय। की कहते रहए हमर घरवला जे अखनी आयल हन कनिया, लेकिन कोइ जानबो नहि करतै जे ई कनिया मनियाके ई कैदा छै। नव लौता दुल्हिन कोनो चूल्हीमे करतै। आब भऽ गेल, आब भऽ गेल। की करियै, घर ओनाही केना चलि जेबै, लेकिन केना हम की करियै कुछ। हँ ई तऽ छै, एहिमे हलि हलि कऽ पोछि पाछि लै छियै। No, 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 no. छी छी, लेकिन अब जल्दी हम चलि जाइ छी, घरमे जाकऽ सुति रहबै, पते नहि चलतै। दीदी गे, हाँ है कमला के कन्या बड़ सुंदर है। गमा जी मैं सुंदर है, हम गाड़ी सुधर छलै तऽ देखलियै। चल न कोनो बात नहीं, चलै छी न अभी देख लेबै केहन कनिया है, कनियो देख लेब आ गुनो मुना मिलत तऽ गुनो मुना लऽ कऽ चलि जायब। की केओ गेलै नहि पता, हमरा के नीक नहि लागैया जाइमे, तोरा संगे जेबै तऽ की कहतै सब, जब दुनू भाय बहिन कनिया देख लै। यो कथी होलै, चल ठीक है चल। बियाह केलकै लेकिन ककरो कहलकै नहि। अच्छा चल कोनो बात नहीं। चाची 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 बैठ के खाई है, देखियो ना खाय नहीं छियै, बैठल त चोरा चोरा के गुना नुका मुना खाइत हो बैस के। आइ गाय कहाँ एलियै या? कनिया देख लेलियै, सुनलियै न बियाह केलक हन बेटा। हां बौआ के बड़का के कऽ लेलियै शादी। ओ त कनि कनिया देखा दे, ई देखलकै रास्ता में उतरै छलै गाड़ी। बड़ सुंदर है, हम देखली चाची। त सुंदर है त हमर पुतोह है त तोरा केला जिगै गेलो से। ई एकरा अपने मिलते खूब सुंदर, अपने सुंदर है। ओहन खोजबो करबै त नहि मिलतो भाभी, त कनिया देखबै त। हां कनिया त दिने पर अहाँ बैठ गेली ने त कत्ता बैठिए, कोनो बात ना, देखा दिया ना कनिया। बोरा पर बैठो, देखा दिया कत्तो चल, बोरे पर बैठो, बोरा पर। हां बैठो। ये my चाची कथी बोरा में लागल है ये? ये my गे कथी है कि जाने गेलियै चाची? यहाँ बोरा बैठा देलौ त गंदा फंदा लागल, कथी लागल है? कथी लागल है देखी न, देखी त बौआ रे कथी है? ए कोई हम नहीं है। नहीं त कहाँ हमरा कोई अंगना में धियो पुता नहीं है। के हक रे चाची ये बोरा पर बुझाए है गे my गे, देखी गे, छी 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 छी। ए चाची त क्यों लागे कि है के बोरा में पोछ लेने आते ना? नहीं त हम हमरा अंगना में नहीं कोई आबे वाला। देखियो ना घर द्वार के तो है गाड़ देलक। कनिया आएले तो कनिया घर से निकलबे नहीं करे बाहर, त हमरा के में फिर उड़ देतै कि जाने गेलियै। हम तो कहै छी कि क्यों कतौ है गाड़ देलक, कोन आसानी में जाकर देखू करे त मौका देखियो कनिया की कहते पुतौ रे करे से ने जाइन पड़े। दूर की जाने गेलियै नहीं घर अंगना है का। बाप रे गे my, गे my ये चाची ई देखियो ये हैया कहाँ हैया देखियो ना चूल्ही तर, या देखियो बाप रे बाप कथी है ई? जे मैं घर अहाँ के आ पूछे हमरा से छथिन कथी है, हक देने है क्यों चूल्हा पर आबि कऽ? My गे हगने है चूल्ही पर आबि कऽ चूल्हा पर हक देने है। देखी त कोन धोछिया सब है हक देलक हमरा रोशनी पड़ोसनी आया के हमरा आया हमर बेटा बियाह कऽ के ले घर में कनिया है ये है तो कनिया थोड़ी निकलतै बाहर। हां से त बुझलियै ये ठीक है हक देने है। आ धिया पुता त नहीं ने है, धोछिया सब जे है है के जे घिना देलक हमरा ये चूल्ही पर आ के से नीक काम कलके दाइ। देखियो त यहाँ सब आया रोशनी पड़ोसनी छै, कोन अच्छा काम कइने चाची देखियो हे। हमर पुतोह आले से देख अखन घर से नहीं निकलल है अभी तक ली। बच्चा जे हमर ले बियाह क के ओहो भागल है अथी दोसे महिष में, आ एगो जे छोटका उ त भागले छड़ा के जे बियाह क देलिए बेचारा के बड़ दिक्कत, उ काल्हे भागि गेलै छड़ा। आ देखियो कोनवारी सब भागि देलक, धोछिया सब भागि देलक या रोशनी चाची बिना जानले केना अहाँ गरिया रोशनी पड़ोसनी रोशनीये सब होते चा धिया पुता होते है गुग देने। हां केकरो धिया पुता बच्चे जाय छै देने हैं नहीं ये दाइ बच्चे अहाँ कनि बजा के पूछो न अपन बेटा पुतोह के बजाइयो न, पूछियो न ओकरा से कहीं उहे सब के ने होत। बौआ छै रे पूछियो न के ने कनिया बाप रे बाप नहीं का कनिया मनिया के घर में आबि के की भेल मम्मी? अरे किन्ने छी? हां की बोल। आ ई चूल्ही पर के हक देलकै देखी त अंगना में अपना है धिया पुता कोई के हक देलकै ये चूल्ही पर हक देलकै आ बाप रे बाप रे बाप रे देखी आ बोरा पर देखी छे देख लही त हमरा त कोन भाषा कहने कोन धोचिया सब हेक देलकै ये कोन बुंगो पोता पोती हेक देलकै बच्चा सब रगना में दिया पुता आब त जे छै से हम ही केलिए हैं के हम ई बात आब जे छै से गाइड द रहल छै की करियै हम से नहि जानिए कुछो त हमर पेट थोड़ी ना खराब हो के हम ससुराल में खैले खिया अरे छोड़ अपना सब दोसर दिन कनिया देखब चल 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 ये भाई ये नहीं ये रुकू ना एगो बात याद आ रहलो हमरा मम्मी रुक रुक रुकू ये दा हमर कनिया 50 गो समोसा 2 किलो मुर्गा के मीट खेलके छल बुझा उहो रास्ता में पालते आबै रे कनिया की राक्षस है पूछे छो रुक त आइए बोलू ने चूल्हा पे अहाँ हगलिए यार गे माय धौर बजर खसे हम आबिते आबिते हमरे अहाँ नाव लगबै छियै रस्तो में सएह करै छलियै तऽ हम कैला जे छै से चूल्हा पर अइला पुछली अहाँ से ना अहाँ रास्ता में गैस छोड़े छलियै ना बहुते नहीं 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 हम नहीं तऽ के हगलकै पता नहीं से मम्मी से पुछियो my की इहो मना कर रहलै कहे नहीं हगलिए हम अरे त रोशनी परोसनी अलै या त परोसनीए सब होते धोछिया सब है हेक देने केकरो कुछो होते पेटली धलकै या त फिर देलकै हो माय गारि खिला दै छै कोइ त अपन जे छै से कहिने हेतै बेचारी लेकिन बेचारी के धोछिया किला कहै छी त अहाँ के किए लागि रहल नहीं हमरा किला लागत ए कनिया देखबै के त कनि देखा दू हमरा त बुझा नहीं हेक देने के नौकर फैसला करै छियै ये रोशनी परोसनी धोछिया सब हेक देलक करारी सब हेक देलक क्या क्या my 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 गाड़ी नहीं दहिला नहीं गाड़ी नहीं देलखन त गाड़ी नहीं दे चल्ली धलकै आ ई के खा के एते हमरा चूल्ही पर हेक मुँह देलक ई छिच्छा होता नयका कनिया है की पता उहे होते हेक देने चुप ना पूछे त हमरा कनिया ने हेक त तू ही हगने सबटा नहीं होते कनी हम थोड़ी ना हगलिए हम त खइबो नहीं कैली काल से सुनू ने कहलहुँ कि अहाँ के त हम सोहदर धर्म पत्नी भेलहुँ ने और हमर पति भेलिए त कोनो चीज त जे छै अहाँ के कहै छी लेकिन नहीं बाजबे कतौ नहीं केकरो लग में बाजो कहलहुँ कि जे हम ही चूल्ही पर कऽ देलिए बाप रे बाप कोन जुलुम कर देलिए यहाँ कथी पुदुर पुदुर करे जाय कथी बतियाइ छै कथी कहै हो की बतैयो की नयका कनिया छलै घरे खैने छलै 50 गो समोसा तोरा कहलियो ने कि 2 किलो मुर्गा खैने छलै उहे छेड़ देलकै चूल्ही पर लब की कनिया गे my गे my गे केहन के रे ई त अभिये से चूल्ही में हो केहन चाची केहन पुतौ है आब त चूल्ही पर हेक देलक कहै छलियै बड़ सुंदर है चाल छिच्छा केहन है हमरे एने सुंदर बहु कटी है देखियो छुछुनरी के केहन चाल करबै अहाँ सब हम सब की करब अहाँ सब जानू आइ चूल्हा पर हगलक काल मुंह पर हगत काल परसू बिछाना पर हगत ए नहीं बजबै केकरो लग की कहै छी आइ काल्हि के कनिया के देखियो त ई छिच्छा आ यहाँ देखलो हम सब चल चल छोड़ मुंह की देखब चल हे रुकू ना रुकू ना हमरा में कैला कहली my आह नहीं छलिए मम्मी अंगना में तै दुआरे आब नहीं कतौ आबे त चूल्ही पर अहाँ हेक देबै आ कते बार कंचित कैलिए रे बौआ एकरा की करबी की करबै रखबी कि दइ अभी रखबै रखबै आब की करबै माय आइ चूल्ही पर हेक देलकौ काल घर में हेक देतौ काल कहूं पर हेक देतौ त एकरा की करबै खा लेने छले ना उ साफ करतौ कोई बात नहीं त ई साफ करतै त करबी हां हम कर देबै कोई बात नहीं my ठीक हमर कनिया है बहुए के हो गेलै है धोइला या पोछेला चल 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 ये दाई ये रुकू रुकू कनि एकरा कन समझा दियौ देखियौ त ई छिच्छा हो जा कनियो नहीं देखली ये भुलाइए के चलि गेली कनि एकरा समझा दियौ आइ कऽ लेलहुँ त कऽ लेलहुँ चूल्हा पर हे लेकिन आइ तारीख से एहन गलती नहीं करब लागल रहत त साउसे ने घर में साउस के कहबै ने साउस लऽ के जायत अहाँ करा देत ठीक छै हाथ जोड़ के बाथरूमो बनल छै कतौ बाजबै बाथरूम छलै बाथरूम में चलि जैते हमरा उठैते हमरा नहीं देखल रे ठीक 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 अहाँ सब जाओ गुस्सा नहीं होय अहाँ सब कोई बात नहीं रे जो रे जो ठीक ठीक जो लो जो हगनी के चूल्ही हगनी के।